जनक नन्दिनी, हम राजनाथ पण्डित अपने लोकनिके स्वागत करै छी। चलू देखल जाय ई प्रश्न जे 21 फरवरी 2023के एग्जाम जे भेल छल ओकर ई प्रश्न अछि। ओकर पहिल सेट देख नेने छलहुँ, 50 तहत क्वेश्चन देख नेने छलहुँ। आब 51सँ वएह क्वेश्चनके ओहिसँ आगूके क्वेश्चनके देख रहल छी। चलू देखल जाय पहिल ई प्रश्न। 51 नम्बरके ई प्रश्न अछि कि धातु सिद्धान्त वा डिंग डोंगवादक समर्थक छलाह। धातु सिद्धान्त आओर डिंग डांगवाद अथवा डिंग डांगवादके समर्थक के छलखिन? ऑप्शन अछि अरस्तु, प्लेटो, हेस, मैक्स मुलर आओर जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। तऽ के कोन कोन हेतै? तऽ एकर आंसर जे छै से की हेतै से देखल जाय। तऽ एकर आंसर छै अहाँके दोसर नंबर बी आओर सी। बी आओर सी मे के छथिन? प्लेटो आओर हेस। प्लेटो आओर हेस, ठीक छै। आगू अगिला प्रश्न देखल जाय। अगिला जे प्रश्न अछि तऽ ओ प्रश्न ई अछि कि महेंद्र मलंगियाके रचना थिक। महेंद्र मलंगियाके रचना थिक। महेंद्र मलंगियाके रचना कोन कोन अछि? तऽ महेंद्र मलंगियाके सबसँ पहिने याद करियौ जे महेंद्र मलंगियाके ई नाटककार छथिन आओर हिनकर कोन कोन नाटक सब छनि। तऽ याद करैत हेबै तऽ हिनकर नाटक छनि जुआयल कनकन्नी, गाम नहि सुतैए, काठक लोक, ओरिजिनल काम, राजा सलहेस, कमला कातक राम लक्ष्मण आ सीता, लक्ष्मण रेखा खण्डित, एक कमल नोरमे, पूस जाड़ की माघ जाड़, खिच्चड़ि, छुतहा घैल, ई सब हिनकर रचना छै। ठीक छै। तऽ एखन अहाँ सुनने हेबै कि ओकरा आङ्गनक बारहमासा, ओकरा आङ्गनक बारहमासा महेन्द्र मलंगियाके रचना छनि। सङ्गे सङ्गे हिनकर एकटा आओर रचना छनि, एहिमे सँ से कोन हेतै से देखल जाय। ओकरा आङ्गनक बारहमासा आओर ओकर अलावा कोन हेतै? ओकरा आङ्गनक बारहमासाके अलावा आओर कोन हेतै? ए ए तऽ हेबे करतै आओर एकरा सङ्गे जे छै से काठक लोक। काठक लोक सुनै छलियै ने एखन? जुआयल कनकन्नी, गाम नहि सुतैए, काठक लोक। तऽ हिनकर रचना हेतै अहाँके ओकरा आङ्गनक बारहमासा आओर काठक लोक, यानी कि ए आओर डी। चलू अगिला प्रश्न देखल जाय। अगिला प्रश्न अछि अरविन्द अक्कूके रचना छनि। अरविन्द अक्कूके रचना छनि। तऽ याद करियौ जे सबसँ पहिने अरविन्द अक्कूके रचना की सब छनि। तऽ अरविन्द अक्कूके रचना छनि आगि धधकि रहल अछि, ताल मुट्ठी, पातक मनुख, एना कतेक दिन, आतङ्क, रक्त, के ककर, अन्हार जङ्गल, ई सब किनकर रचना छनि? ई सब जे रचना छनि अहाँके अरविन्द अक्कूके रचना छनि। तऽ देखियौ एहिमे आबि गेल अरविन्द अक्कूके रचना कोन कोन छनि। तऽ ताल मुट्ठी हेतै, ए भऽ गेल। आओर ओकर बाद छै ई नम्बर, एना कतेक दिन, एना कतेक दिन, यानि कि ए आओर ई जे छै से अहाँके अरविन्द अक्कूके रचना छनि। ताल मुट्ठी आओर एना कतेक दिन, एकर आंसर हेतै चारिम नम्बर ए आओर ई। ठीक छै, एकर आंसर चारिम नम्बर। ठीक है, आगू देखल जाय। सुधांशु शेखर चौधरी। सुधांशु, चूँकि ई जे एहिसँ पहिने छल अहाँके मिस्टर नीलो कका, ई ललन प्रसाद ठाकुर सबके छै, तऽ ओ नहि हेतै। अगिला छै सुधांशु शेखर चौधरी नहि लिखने छथि। सुधांशु शेखर चौधरी नहि लिखने छथि। एहिमे सँ कोन रचना जे छै से सुधांशु शेखर चौधरी नहि लिखने छथि? तऽ ई बुझल हैत कि लिखने की छै, की सब छथिन। सुधांशु शेखर चौधरी कोन कोन नाटक लिखने छथिन? सबसँ पहिने ई सब देखल जाय जे सुधांशु शेखर चौधरी कोन कोन नाटक लिखने छथिन। तऽ ई लिखने छथिन भफाइत चाहक जिनगी, लेटाइत आँचर, पहिल साँझ, लगक दूरी, हथटुट्टा कुर्सी। तऽ देखियौ एहिमे लेटाइत आँचर हिनके रचना छै, सुधांशु शेखर चौधरीके छै। पहिल साँझ हिनके रचना छनि। तऽ ए आओर सी ई तऽ नहिए हेतै। ए आओर सी, ए के काटि दियौ तऽ पहिला ऑप्शन खतम भऽ गेलै। एतऽ ऑप्शन देखा रहल छी, एक मिनट। एकर ए आओर सी जाहिमे हेतै ओकरा काटि देबेके छै। ए आओर सी जाहिमे हेतै ओकरा काटि दियौ। तऽ एना ए आओर सी वाला, ए सी वाला काटि देलियै। ए छै एहिमे, अहूमे ए आओर सी छै, एकरो काटि देलियै। अहूमे ए आबि गेल छै, एकरो काटि देलियै। तऽ बी आओर डी, बी आओर डी मे की छै? बी आओर डी मे छै अहाँके प्रत्यावर्तन आओर पसिझैत पाथर। प्रत्यावर्तन आओर पसिझैत पाथर। आओर प्रत्यावर्तन किनकर छनि? तऽ ई छै उदय नारायण सिंह नचिकेताके। पसिझैत पाथर किनकर छनि? तऽ ई छनि रामदेव झाके। आओर मनोरथ किनकर छै? तऽ ई छै भाग्य नारायण झाके। सङ्गे सङ्गे इहो सब चीजके याद राखय पड़त जे ई रचना सब किनकर छनि। चलू भऽ गेल, अगिला क्वेश्चन देखल जाय। चूँकि धरबड़ा कऽ खाली एकटा क्वेश्चनके याद कऽ लेबै ओहिसँ नहि हेतै, ठीक छै ने? चूँकि एकटा क्वेश्चन देखियौ तऽ ओकरा सङ्गे सङ्गे जे छै से आखिर ई आंसर किया नहि हेतै, ई किया हेतै, सब किछु जे छै से मन्थन कऽ कऽ एकदम से आंसर निकालैके छै। अगिला देखल जाय, तंत्रनाथ झाक रचना अछि। एहिमे सँ तंत्रनाथ झाके रचना कोन छै? तऽ कृष्णचरित जे छै से महाकाव्यके लिखने छथिन तंत्रनाथ झा। ई बात बुझल अछि कि नहि? आओर कृष्णचरित महाकाव्य पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार छै 1979 ईस्वीमे, है ने? 1979मे तंत्रनाथ झाकेँ कृष्णचरित महाकाव्य पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। तंत्रनाथ झाके रचना शकुन्तला नहि हेतै, कियाकि शकुन्तला महाकाव्य जे छै से चंद्रभानु सिंहके लिखल छनि। प्रतिज्ञा पाण्डव सेहो नहि हेतै, किएक तऽ ओ प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य जे छै से के लिखने छथिन? बबुआजी झा अज्ञात लिखने छथिन। आओर मैथिली अकादमीसँ पुरस्कृत, ई तऽ मैथिली अकादमी तऽ पुरस्कारे नहि दै छै, तऽ ई आंसर किए हेतै? ई तऽ डी नम्बर जे छै, डी नम्बर ओकरा तऽ पहिने काटि देबेके छै। बी डी वला हेतै नहि, शकुन्तला हेतै नहि, ए सेहो काटि दियौ, बी सेहो काटि दियौ। तऽ कृष्णचरित आओर साहित्य अकादमीसँ पुरस्कृत ई हेतै, यानि कि कृष्णचरित महाकाव्य जाहिपर तंत्रनाथ झाके साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि, यानि कि सी आओर ई जाहिमे हेतै ओ आंसर हेतै। आओर सी ई अहाँके छै तेसर नम्बर पर, तऽ इएह एकर आंसर हेतै। ठीक छै, आगू आगू देखल जाय। अगिला जे प्रश्न अछि ओ अहाँके प्रश्न छै कि तम तस्कर तत्क्षणहि चोराओल चन्दा जान, प्रिया पहु दू युगल चोराओल अवसर जान। एना ई पाँति छै आओर ई जे छै पाँति मुंशी रघुनन्दन दासके मिथिला नाटकसँ लेल गेल छै। एहिमे वर्णन छै अहाँके, वर्णन छै अन्धकारके। तम, तम माने अन्हार, है ने? तऽ ओहिसँ पता चलि जायत कि अन्हारके, अन्धकारके वर्णन छै। तम तस्कर तत्क्षणहि, तस्कर चोरी करनाइ, तम तस्कर तत्क्षणहि जल्दीसँ चोरायल, तम तस्कर तत्क्षणहि चोराओल चन्दा, जे चोराओल चन्दा जानि चानि। एहिमे आंसर हेतै अहाँके अन्धकार वर्णन, आओर सङ्गे सङ्गे एहिमे छै रूपका अलङ्कार। तऽ ए आओर डी एकर आंसर हेतै। ए आओर डी जे छै से एकर आंसर हेतै, रूपका अलङ्कार। अगिला देखल जाय। अगिला प्रश्न अछि 57 नम्बर, दुर्ग दुर्ग वर अति उतंग गुम्बज नव चुम्बित, जतय अटारी टारि टारि घन उन्नत लम्बित। एहिमे वर्णन अछि। तऽ सबसँ पहिने ई जे पाँति छै से के लिखने छथिन? ई पाँति जे अछि से के लिखने छथिन आओर एहि पाँतिमे की कहल गेल छै? तऽ ई दुर्ग दुर्गवर अति उतंग गुम्बज नव चुम्बित, जतय अटारी टारि टारि घन उन्नत लम्बित, ई लिखने छथिन सुरेन्द्र झा सुमन। ठीक छै। उत्तरा जे हिनकर खण्ड काव्य छनि, ओहि उत्तरा खण्ड काव्यमे जखन विराट नगरके वर्णन करैत रहै छथिन कि राज दरबार केहन छै, महल केहन छै, तऽ ओहि महलके जे वर्णन करै छथिन, ओहि किलाके जे वर्णन करै छथिन कि बाहरसँ देखि कऽ, तऽ ओ ओहि समयमे ई कहै छथिन दुर्ग दुर्ग, दुर्ग माने किला, दुर्ग दुर्ग वर अति उतंग वर अति उतंग गुम्बज नव चुम्बित, जतय अटारी टारि टारि घन उन्नत लम्बी। यानि कि वर्णन कथीके छै? तऽ प्राचीर माने किला। तऽ प्राचीर आओर किला दुनू शब्द देल गेल अछि, यानि कि एकर आंसर जे हेतै, किएकि लाल किला, राजमहल, गगनचुम्बी मकान, एहि सब चीजके चर्चा नहि छै, है ने? सी डी ई ई सब चीजके काटि दियौ। सी डी ई जहाँ भेटै ओकरा सबके खटाखट की कयल जाय? काटि देल जाय, है ने? सी वाला काटि दियौ। तऽ एकर आंसर हेतै ए आओर बी, ए आओर बी। प्राचीर, प्राचीरके वर्णन छै आओर किलाके वर्णन छै, आओर ई अहाँके तेसर नंबर पर, तऽ ई हेतै एकर आंसर ए आओर बी, प्राचीर आओर किला। अगिला रचना देखल जाय। अगिला जे रचना अछि ओ छै अहाँके 58, मनमोहन झाक रचना अछि। मनमोहन झाके रचना की छनि? प्रवास जीवन, कृष्ण सर्प, निवेदिता, मिथिला निशा, मिथिलाक निशापुरमे आ मंत्रपुत्र। तऽ एहिमे की हेतै? तऽ एकर जे आंसर हेतै कि सबसँ पहिले ध्यान राखैके छै, ध्यान देबाक छै कि मनमोहन झा लिखने की सब छथिन, है ने? मनमोहन झाके रचना की सब छनि? तऽ मनमोहन झाके रचना छनि अश्रुकण, वीर भोग्या, गंगापुत्र, मिथिलाक निशापूर्वमे, निशापुरमे, कथा यात्राके सम्पादन केने छथिन, है ने? ई सब जे छनि से मनमोहन झाके रचना छनि। प्रवास ध्यान देबयके छै तऽ अहाँके एहिमे भेटल होइत मिथिलाके निशापुरमे डी मे आंसरमे छै, है ने। कृष्ण सर्प जे छै से ई उपन्यास छै, हिनके द्वारा लिखल गेल छै कृष्ण सर्प उपन्यास। प्रवास जीवन एहि दुआरे नहि हेतै चूँकि ई रचना जे छनि से सुभद्र झाके छनि। प्रवास जीवन किनकर लिखल छनि? सुभद्र झाके। इहो याद राखैके छै ई सब बातके कि ई किएक नहि हेतै, तऽ ई एहि दुआरे नहि हेतै कि प्रवास जीवन जे छनि से सुभद्र झा लिखने छथिन। हँ, कृष्ण सर्प महाकाव्य जे उपन्यास छै, कृष्ण सर्प उपन्यास से मनमोहन झा लिखने छथिन। कृष्ण सर्प कोन विधाके छनि रचना छनि? तऽ ई उपन्यास छै। निवेदिता एहि दुआरे नहि हेतै कि निवेदिता जे उपन्यास छै से सुधांशु शेखर चौधरी लिखने छथिन। निवेदिताके लिखने छथिन सुधांशु शेखर चौधरी। मिथिलाक निशापुरमे जे छनि से हिनके रचना छै मनमोहन झाके। आओर मंत्रपुत्र उपन्यास एहि दुआरे नहि हेतै कारण जे ई लिखने छथिन मायानन्द मिश्र, आओर ई रचना जे छै से मायानन्द मिश्र लिखने छथिन, एहि दुआरे नहि हेतै। तऽ एकर आंसर की हेतै? कृष्ण सर्व उपन्यास आओर मिथिलाक निशापुरमे, बी आओर डी। आओर बी आओर डी आंसर कतऽ छनि? तऽ चारिम नंबर छै, चारिम नंबर आंसर छै, सॉरी चारिम नंबर जे है अहाँके ई आंसर बी आओर डी से एकर आंसर हेतै। अगिला देखल जाय, अगिला प्रश्न की छै। अगिला जे प्रश्न अछि ओ प्रश्न ई छै कि विद्यानाथ झा विदितक उपन्यास छनि। विद्यानाथ झा विदितके उपन्यास कोन कोन छनि? विद्यानाथ झा विदितके उपन्यास देखल जानि कि कोन छै। तऽ एहिमे अवारा नहितन, अवारा नहितन जे छै से केदारनाथ चौधरीके लिखल छै। अवारा नहितन के लिखने छथिन? केदारनाथ चौधरी। सङ्गहि चमेली रानी सेहो केदारनाथ चौधरीए लिखने छथिन। उपन्यास छै ने माहुर, करार, चमेली रानी, अबारा नहितन, ई सब किनकर छनि? केदारनाथ चौधरीके छनि। आ दूध फूल जे उपन्यास छै से रमानन्द रेणुके छनि, रमानन्द रेणुके छनि। तहन ई सब आंसरके काटि देबाक चाही। जतऽ जतऽ जे छै अहाँके की सब छै, दूध फूल नहि हेतै, एहि दुआरे नहि हेतै कि रमानन्द रेणुके रचना छनि, चमेली रानी केदारनाथ चौधरीके रचना छै, अवारा नहि तऽ किनकर छनि? केदारनाथ चौधरीके छनि। तऽ मानव कल्प आओर परिक्रमा, मानव कल्प आओर परिक्रमा जे छनि से विद्यानाथ झा विदित द्वारा लिखित उपन्यास छै, आओर एकर आंसर ताहि दुआरे हेतै बी आओर सी। ठीक छै, अगिला प्रश्न देखल जाय। अगिला प्रश्न अछि जे आदि कथा उपन्यासक पात्र अछि। आदि कथा उपन्यासमे कोन कोन पात्र छथि? आदि कथा उपन्यास जे छै से ई राजकमल द्वारा लिखित छनि, आओर एहिमे सुशीला आ देवकान्तके अवैध यौन सम्बन्धक चित्रण भेल अछि। आदि कथा उपन्यासमे सुशीला आओर देवकान्तके अवैध सम्बन्धक चर्चा भेल छै। तऽ ऑप्शनमे देख लियौ कतऽ कतऽ सुशीला आओर देवकान्त छथिन। तऽ ओ छथिन बी नम्बर पर आओर डी नम्बर पर, यानी कि एकर आंसर जे छै से चारिम छै, बी आओर डी, बाँकी नहि छै। बिजली जे छथिन से पृथ्वीपुत्र उपन्यासक नायिका छथिन। आगू देखल जाय, अगिला जे प्रश्न अछि ओ छै निम्नमे नाटककार रूपे प्रसिद्ध छथि। एहिमेसँ जे पाँचटा नाम देल गेल अछि एहिमेसँ नाटककारके रूपमे के सब प्रसिद्ध छथिन? तऽ नाटककारके रूपमे जे प्रसिद्ध छथिन ओ छथिन अहाँके राधाकृष्ण चौधरी, ई निबन्धकार छथिन। राधाकृष्ण चौधरी निबन्धकार छथिन। सुधांशु शेखर चौधरी नाटक सब लिखने छथिन। एहिसँ पहिने देखने छलहुँ ने जे सुधांशु शेखर चौधरीके कोन कोन नाटक सब छनि। आओर गोविन्द झाके सेहो नाटक लिखल छनि। सुभद्र झाके इहो निबन्धकार छथिन। आ पूछि रहल छै नाटककारके बारेमे, रमाकान्त मिश्रके तऽ कतहु चर्चे नहि छनि एहिमे। तऽ एहिमे जे हेतै अहाँके सुधांशु शेखर चौधरी आओर गोविन्द झा, सुधांशु शेखर चौधरी आओर गोविन्द झा, बी आओर सी। रमाकान्त मिश्र सिलेबसमे नहि छथिन, तऽ बी आओर सी जे हेतै सुधांशु शेखर चौधरी आओर गोविन्द झा, सुधांशु शेखर चौधरी आओर गोविन्द झा, बी आओर सी, यानी कि एकर आंसर जे हेतै दोसर नंबर हेतै। ठीक छै, दोसर नंबर एकर आंसर हेतै। चलू अगला प्रश्न अछि, आलोचनात्मक निबंध संग्रह अछि। आलोचनात्मक निबंध संग्रह अछि। पहिल अछि मैथिली लोकगाथा। मैथिली लोकगाथा, ई लोकगाथाके जे कंठ प्रति मतलब जे कहल गेल छै ने, से सोझे सोझे वएह चीज छै, ताहि दुआरे ई नहि हेतै। मैथिली लोकगाथा ई निबन्ध एहिपर नहि छै। ओ डायरेक्ट जे मैथिली लोकगाथा जे छै वएह चीज छै, ओहिपर किछु लिखल नहि गेल छै। मैथिली लोकगाथा अगर विवेचन रहितै तहन ओ भऽ जैतै, लेकिन ई मैथिली लोकगाथा तऽ ताहि दुआरे ई नहि हेतै। ओकर बाद देखियौ ई जे ओ जे कहलनि, ओ जे कहलनि डी नम्बर पर जे अछि, ओ जे कहलनि ई हंसराज द्वारा लिखित भेंट वार्ता छनि, तऽ एहि दुआरे इहो नहि हेतै। जन्म अवधि हम, ई एकटा संस्मरण छै, ताहि दुआरे इहो नहि हेतै। एकर जे रचना छै हेतै से पथ हेरैत राधा आओर प्रबन्ध संग्रह। पथ हेरैत राधा जे निबन्ध छै शैलेन्द्र मोहन झा 1963 ईस्वीमे लिखने छलखिन। आओर अगिला अछि प्रबन्ध संग्रह। ई प्रबन्ध संग्रह जे छै इहो निबन्ध छै आओर ई रमानाथ झा सेहो लिखने छलखिन 1963 ईस्वीमे। रमानाथ झा लिखने छलखिन 1963 ईस्वीमे प्रबन्ध संग्रह, यानी कि एकर आंसर हेतै पथ हेरैत राधा आओर निबन्ध प्रबन्ध संग्रह, बी आओर सी। आओर बी आओर सी जे छै से अपनेके दोसर ऑप्शनमे अछि। ठीक छै, दोसर नंबर पर इएह आंसर हेतै एकर। अगिला देखल जाय, अगिला प्रश्न अछि जे सीताराम झा लिखने छथि। सीताराम झा लिखने छथि। पहिले सबसँ एक बेर सीताराम झाके मोन पारू, हुनका रचनाके याद करू कि हुनकर रचना की सब छनि। तऽ ई लिखने छलखिन अम्बचरित, अतिचार निर्णय, अलंकार दर्पण, उनटा बसात, उपदेशाक्ष माला, गीता तत्व सुधा, पढ़ुआ चरित, पर्व निर्णय, परिचय दर्पण, भूकम्प वर्णन, मैथिली काव्य खटरस, मैथिली काव्योपवन, रत्न संग्रह, लोक लक्षण, व्यवहार विवेक आओर शिक्षा सुधा। एतेक रचना जे छै, लगभग 16टा रचना जे छै से सीताराम झा लिखने छथिन। ठीक छै ने? आओर ई एहिमे कोन कोन हेतै? अहाँके बी आओर सी पर देखाइ दैत हैत पढ़ुआ चरित आओर व्यवहार विवेक। पढ़ुआ चरित आओर व्यवहार विवेक। मंगल पंचाशिका नहि हेतै, पत्नी प्रसाद सेहो नहि हेतै, चूँकि शंकर देवके नाटक छनि, आओर भारत वंदना सुमन जी द्वारा लिखित रचना छनि, सुमन जीके लिखल छनि भारत वंदना कविता संग्रह। तऽ ई जे छै एहिमे एकर आंसर हेतै पढ़ुआ चरित आओर व्यवहार विवेक, यानी कि दोसर नंबर बी आओर सी। ठीक छै, अगिला प्रश्न देखल जाय। आबि गेल सुरेंद्र झा सुमन जी। सुरेंद्र झा सुमन के रचना नहि छनि, यानी हिनकर रचना एहिमे से कोन कोन नहि छनि? तऽ सबसँ पहिले कि सुरेंद्र झा सुमन जी के रचना कोन कोन छनि से याद कयल जाय। तऽ हिनकर रचना छनि प्रतिपदा, अर्चना, साउन भादव, पैश्वनी, अंतर्नाद, अंकावली आओर भारत वंदना। एखन देखने छलियै भारत वंदना। तऽ ई सब जे छनि से सुमन जी के रचना छनि। तऽ एहिमे अहाँके ओ सब चीज काटि दियौ कि सुमन जीके रचना कोन कोन छै। तऽ अंकावली सुमन जीके छै, तऽ पूछि रहल छै कि नहि छनि, तऽ छै, तऽ एहि दुआरे कटि जेतै। अंतर्नाद सेहो कटि जेतै, पैश्वनी सेहो कटि जेतै, एहिपर तऽ हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि। आओर प्रतीक आओर पतन, प्रतीक आओर पतन ई जे छै से हिनकर रचना नहि छनि, कारण पतन जे छै से व्यास जी द्वारा, उपेन्द्र नाथ झा व्यास द्वारा लिखल ई खण्डकाव्य छनि। ताहि दुआरे सुमन जीके रचना एहिमे सँ कोन नहि हेतै? तऽ प्रतीक आओर पतन नहि हेतै, यानी बी आओर डी। आओर बी आओर डी जे छै से तेसर नंबर पर अछि, ताहि दुआरे एकर आंसर हेतै 3। अगिला देखल जाय, अगिला प्रश्न देखल जाय। अगिला अछि जीवकांतक काव्य कृति छनि। जीवकांत द्वारा लिखित कविताके कोन कोन पोथी छनि? तऽ सबसँ पहिने देखल जाय कोन कोन हिनकर रचना छनि, कविताके हिनकर कोन कोन रचना सब छनि। तऽ हिनकर रचना छै कविताके नाचू हे पृथ्वी, धार नहि होइछ मुक्त, तकैत अछि चिड़ै, खांडो, पानिमे जगौने अछि बस्ती, फुनगी नीलाकाशमे। ई सब हिनकर जे छै से काव्यक कृति छनि। तऽ एतऽ नाचू हे पृथ्वी आओर तकैत अछि चिड़ै भऽ जेतै हिनकर आंसर। आओर चीजके देख लेल जाय, पनिपैत किया नहि हेतै? एहि दुआरे नहि हेतै पनिपैत कि पनिपैत की छै? उपन्यास छनि। वस्तु वस्तु जे छै से कथा संग्रह छनि। एकसर ठाढ़ कदम तर रे इहो कथा संग्रह छै। आओर एतऽ पूछल गेल छै काव्य कृति, ताहि दुआरे काव्य कृति एहिमे सँ हेतै नाचू हे पृथ्वी आ तकैत अछि चिड़ै, यानी कि ए आओर डी। आ ए आओर डी जे छै से तेसर ऑप्शनमे छै, ए आओर डी, ताहि दुआरे एकर आंसर हेतै तेसर। अगिला प्रश्न देखल जाय। अगिला प्रश्न अछि मिलान करैवला आबि गेल, मिलान करैवला प्रश्न आबि गेल। निम्नांकित पोथीकेँ कृतिकारक सङ्ग मिलान करू, कोन पोथी के लिखने छथिन? तऽ एहिमेसँ एकटा पोथी पहिने देखल जाय के लिखने छथिन कोन पोथी। तऽ एगो एकोटा याद हेतै तऽ एहिमेसँ भऽ जेतै, है ने? एकोटा अगर याद होइ। अच्छा, ई याद हेतै ने? मैथिली लोकगीत लिखने छथिन अनिमा सिंह, है ने? मैथिली लोकगीत लिखने छथिन अनिमा सिंह, यानि कि बी के आंसर जे हेतै से एक हेतै। बी के एक से मिलान कऽ दियौ। आओर बी के एक जे छै से मात्र दोसर ऑप्शनमे छै। देखाइ दऽ रहल अइ? बी के एक कोनमे देखाइ दऽ रहल अइ? एतऽ देखाइ दऽ रहल अइ बी के वन आओर एक, बाँकी नहि छै बी मे कोनो एक। तऽ बस एक एहिटासँ जे छै से अपनेके निकलि गेल जे बी के एक, यानि कि मैथिली लोकगीत अनिमा सिंह लिखने छथिन। आओर बाँकी जाँच जाँचि लेल जाय जे एकर कोन कोन हेतै। जखने बी के एक भेलै तब ए के तीन, ए के दीना भद्री आ मणिपद्म। मणिपद्म जे छथिन से लोकगाथात्मक उपन्यास सब खूब लिखने छथिन। तऽ मणिपद्म, मणिपद्म ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म दीना भद्री लिखने हेथिन, है ने? सी देख लेल जाय। सी के छै दोसर नम्बर, एगो रहथि राजा, एगो रहथि राजा, आओर ई लिखने हेथिन हंसराज, मंत्रनाथ झा हंसराज। हिनकर पूरा नाम छनि मंत्रनाथ झा हंसराज। तऽ इएह लिखने हेथिन। अगिला देखल जाय, चारिम अछि सामा श्यामा चकेवा। डी के जे छै से चारि, यानि कि राजेश्वर झा। सामा चकेवा के लिखने छथिन राजेश्वर झा, यानि कि एकर आंसर हेत अहाँके दोसर नंबर। चलू, बहुत बढ़िया। आगू देखल जाय। ई आबि गेल रस निष्पत्ति के प्रवर्तक एवं हुनक वादक संग मिलान करू। कोन कोन रचनाकार जे छथिन रस निष्पत्ति के प्रवर्तक, के सब छथिन? रस निष्पत्ति के प्रवर्तक के सब छथिन? तऽ एकर जे छै से एकोटा अगर याद भऽ जायत तऽ ओहिसँ बात बहुत पकड़ा जेतै। पहिल जे छै अहाँके देखल जेबाक चाही जे सी सी नम्बर भट्टनायक। भट्टनायक जे छथिन, अच्छा, ई एहिसँ पकड़ि सकै छी, एहिसँ नहि पता चलत तऽ अभिनव गुप्त। अभिनव गुप्त अभिव्यक्तिवाद। अभी अहूमे लागल छै, अभी अहूमे लागल छै, अभी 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 मिला दियौ। डी के दोसर, डी के दोसर, डी के अगर दोसर हम मिलबै छियै तऽ डी के दोसर मात्र दू गो मे छै, पहिलमे आओर तेसरमे। तऽ दोसरके काटि दै छियै आओर चारिमके सेहो काटि दै छियै। आब दूटा ऑप्शन बचलै आ सी जे छै से सेम छै दुनूमे। सी के वन, भट्टनायकके की छै? भुक्तिवाद। भट्टनायकके के छथिन? भुक्तिवाद। तऽ इहो भऽ गेल। आब मिलाबैके छै बी के। बी के पहिलामे छै 4 नम्बर आओर दोसरमे छै 3 नम्बर। तऽ बी के पहिलावला हेतै, बी मे की छै? भट्ट शंकु, भट्ट शंकु, आओर एकर हेतै 4, अनुमतिवाद। ई सही छै। आओर एगो आओर देख लेल जाय। ए जे छै अहाँके, ए के 3 कहि रहल छथिन, यानी भट्ट लोल्लटके उत्पत्तिवाद। हँ, तऽ भट्ट लोल्लटके उत्पत्तिवाद अगर एकटा याद कऽ लेबै तऽ ओहिसँ भऽ जेतै। तऽ भट्ट लोल्लटके उत्पत्तिवाद ठीक छै। आओर बी के भऽ गेल अपनेके, यानी कि एकर आंसर हेतै पहिल, है ने? अभिनव गुप्त अभिव्यक्तिवाद। सी के भऽ गेल वन। तऽ भट्टनायक आ भुक्तिवाद, भट्टनायक भुक्तिवाद, नायक सब जे छै ने से भुक्त भोग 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 करैमे सबसँ आगू रहै छथिन, है ने? भोजन करैमे भट्टनायक, नायक सब की करै छथिन? भोज करैमे सबसँ आगू। तऽ भट्टनायक भुक्तिवाद। आओर एहि तरह जे छै से एकर आंसर मिल जायत। अगिला देखल जाय, निम्नलिखित रचनाके रचनाकारक संग मिलान करू। निम्नलिखित रचनाके रचनाकारक संग मिलान करू। ई अछि, देखल जाय, अलङ्कार मालिका। अलङ्कार मालिका अगर याद भऽ जाय तऽ भऽ जेतै। चूँकि अलङ्कार मालिका जे छै से सुरेन्द्र झा सुमन लिखने छलखिन। ई सुमन जी 108 टा अलङ्कारके लिख कऽ 108 टा माला रूपमे जे छै से तैयार कयने छलखिन। 108 टा अलङ्कारके एकटा माला तैयार कयने छलखिन, यानि कि अलङ्कार मालिका सुरेन्द्र झा सुमन। आओर ए के जँ अहाँ अपने ए के जे छै से अगर सुमन जीसँ मिलान कऽ दियौ, अलङ्कार मालिका सुमन जी, तऽ आंसर निकलि जेतै। देख लेल जाय। ए के अगर खाली दू मिला देलियै, चूँकि ए के आब दोसर कोनोमे नहि छै, ताहि दुआरे एकर आंसर मिल गेलै। ठीक छै? यानि कि एकर आंसर हेतै चारिम नम्बर। एकर आंसर की हेतै? चारिम नम्बर, ए के दू। आओर बाँकी मिलान कऽ लेल जाय, देख लेल जाय। बी के 3 छै, बी छंद शास्त्र, आओर छंद शास्त्र लिखने छथिन गोविन्द झा। छंद शास्त्र के लिखने छथिन? पंडित गोविन्द झा। आब देखल जाय सी के 4, काव्यशास्त्रक रूपरेखा लिखने छथिन धीरेन्द्र। काव्यशास्त्रक रूपरेखा लिखने छथिन धीरेन्द्र। आओर डी के 1, काव्य मीमांसा लिखने छथिन जयधारी सिंह। एहि तरहे एकर आंसर जे हेतै से चारिम हेतै। अगिला देखल जाय, निम्नलिखित रचना के रचनाकारक संग मिलान करू। आब ई रचना छै, ओकर रचनाकार के छथिन से मिलान कयल जेबाक चाही। ठीक छै, तऽ एकर जे आंसर हेतै अहाँके introduction to the folk literature of Mithila. Introduction to the folk literature of Mithila ई के लिखने हेथिन? तऽ एहिमे से सबसे अंग्रेजी जाने वाला छथिन, हमरा हिसाबसँ अंग्रेजीमे पोथियो लिखल छै, जयकान्त मिश्र छलखिन हेँ। के छलखिन हेँ? जयकान्त मिश्र। तऽ जयकान्त मिश्र ई लिखने हेथिन, ई विशेष रूपसँ आओर यादो रहबाक चाही, जयकान्त मिश्र। तऽ ए के जे छै, ए के जँ हम 2सँ मिलान करै छी तऽ आंसर भेट जा रहल अइ। नहि, तेसर नम्बर पर देखल जाय, तेसर नम्बर पर छै आंसर ए के 2 आओर बी के 4। बी की छै? चंदा झा एवं वर्ड्सवर्थ, हितनारायण झा ई लिखने हेथिन। सी के 1 लिखने हेथिन, नहि लिखने छथिन, ठीक छै। विशुद्ध विद्यापति पदावली, सी के 1, शिवनंदन ठाकुर, शिवनंदन सॉरी सॉरी शिवनंदन ठाकुर विशुद्ध विद्यापति पदावली लिखने छथिन। Vidyapati of political analysis, D के 4, अथी डी के जे छै अहाँके 3 आंसर हेतै, शंकर कुमार झा, शंकर कुमार झा है ना, एकर ई आंसर हेतै डी के 3, शंकर कुमार झा लिखने छथिन Vidyapati of political analysis, Vidyapati of political analysis. चलू आब आगू देखल जाय। अगिला प्रश्न अछि, निम्न देल गेल सूचीक तर्कपूर्ण मिलान करू। तर्क सहित जे छै से एकरा मिलान करियौ जे भाषोत्पत्ति की की छै, श्लिष्ट योगात्मक की छै, सप्तम परिवर्तनशीलता, एकरा जे छै से एहिसँ मिलान करबाक छै। तऽ भाषोत्पत्ति अगर हम देखै छियै, एकटा पहिल भाषोत्पत्ति अगर हम देखै छियै तऽ एकर की हेतै? भाषोत्पत्ति बहुते सिद्धान्त छै, तऽ ओहिमे एकटा सिद्धान्त छै ये हो हो सिद्धान्त। की छै? ये हो हो सिद्धान्त। भाषोत्पत्तिक सिद्धान्त छै एकटा ये हे हो सिद्धान्त, ठीक छै। आ ई श्लिष्ट योगात्मक, तऽ योगात्मकके वियोगात्मकसँ मिलान कऽ दियौ। श्लिष्ट योगात्मक एहिमे जे छै से एकर भेद सब होइ छै, तऽ योगात्मकके वियोगात्मकसँ मिलान कऽ दियौ। आओर केंटुम आ सप्तम, केंटुम आ सप्तम भारोपीय भाषा परिवारमे जे डायग्राम देखबै तऽ ओहिमे से एक दूटा निकलै छै, केंटुम आओर सप्तम, आओर ओकरे जे छै से पार्ट छै भारत आओर ईरानी शाखा, तऽ सप्तमसँ निकलै छै भारत ईरानी शाखा। तऽ सी के जे छै से सी के कोन से मिलान करबाक छै? 2 सँ, ठीक छै ने। आओर परिवर्तनशीलता, परिवर्तनशीलता जे छै से प्रयत्न लाघवमे अबै छै। भाषा जे बदलै छै ओहिमे एकटा प्रयत्न लाघव ओकर भेदमे आबै छै। तऽ ई सब जे छै से एकर आंसर हेतै। भाषोत्पत्तिके कथीसँ मिलान करबाक छलै? ये हो यो, ये हे हो, ये हे हो। ए के जे छै से 3सँ मिलान करबै, तऽ ए के जखन हम 3सँ मिलान करै छियै तऽ 2टा ऑप्शन कटि जाइ छै, पहिल आओर दोसर, पहिल आओर दोसर कटि जाइ छै, 2टा बचि जाइ छै। फेर जँ हम देखै छियै तऽ बी के 4 आओर बी के 1, तऽ बी के जे छै श्लिष्ट योगात्मक आ योगात्मकके वियोगात्मक छै, यानी बी के 1, तऽ एकर आंसर जे छै से 4 भऽ रहल अइ, ठीक छै। आब फेर चेक कऽ लेल जाय, सी के 2, सी जे छै सप्तम, सप्तमके मिलेने छलहुँ भारत ईरानीवलासँ, यानी दोसर, सी के 2 सही छै। डी के 4, डी के जे छै से 4 परिवर्तनशीलताके, परिवर्तनशीलताके छै प्रयत्न लाघव, ताहि दुआरे इहे एकर आंसर हेतै। ई भऽ गेल अहाँके 70 नम्बरके चौथा आंसर, ठीक छै। आगू देखल जाय। आब हमरा हिसाबसँ बहुत वीडियो बहुत पैघ भऽ जाय, ताहि दुआरे एते एते धरि रहय देल जाय। सब गोटा देखू, केहन लागैए से एक बेर बतायब। जँ नीक लागे आओर ई तरीका नीक लागे तऽ बतायब कि हँ ई ठीक छै, एना आओर बनेबाक चाही। अन्यथा हमरा अगर अहाँ सब एकरा लाइक शेयर सब्सक्राइब करबै, किछु कमेंट करबै, किछु जवाब देबै कमेंटमे, नहि कमेंट तऽ कमसँ कम एकर जवाब देबै, तऽ ओहिसँ जे छै से हमरा कनि प्रोत्साहन भेटत आओर हम आओर भी एहन तरहके वीडियो बनाबैके प्रयास करब। चलू, आब एहिके सङ्ग आजुक एतहि समाप्त कऽ रहल छी एहि वीडियोके। भेँट करै छी अगिला वीडियोमे। धन्यवाद।